हेलो व्यूअर, व्यूअर स्वागत अछि अहाँके एहि चैनल पर। व्यूअर आइके एहि वीडियोमे हम बतावल जा रहल छी कक्षा 10वीं के मैथिलीके तेसर चैप्टर, जिनक नाम अछि जवाहर जेहन देखलू जेहन पौलू। एहि पाठके रचयिता अहाँके जयकान्त मिश्र जी अछि। जयकान्त मिश्र जीके जन्म 1922 ईस्वीके मधुबनी जिलाके गजहारा गाँवमे भेल छलनि। एहि पाठसँ बिहार बोर्डके लेल 1 से 2 मार्कके ऑब्जेक्टिव क्वेश्चन लेल जाइ छै। बहुत छोट सिन चैप्टर अछि। अहाँ गौरसँ देखियौ, 10-11 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन अछि, ओहोमे रिपीट रिपीट क्वेश्चन सब अछि। चलू देखियौ, पहिल क्वेश्चन अहाँ देख रहल छियै स्क्रीन पर। जवाहर जेहन देखलू जेहन पौलू पाठक रचयिता के छथि? तऽ हम अहाँके पहिले बता देलहुँ कि जयकान्त मिश्र एहि पाठके रचयिता छथि। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद देखियौ, जयकान्त मिश्रके रचना कोन अछि? तऽ देखियौ, पहिलका क्वेश्चन आओर दोसरका क्वेश्चनमे कोनो अन्तर नहि छै। बात एतबे छै जे ओहिमे पहिले पाठ दऽ देने छै, एहिमे पहिले राइटरके नाम दऽ देने छै। तऽ अहाँ जानि गेल हेबै कि ऑप्शन बी एकर सही आंसर अछि, जवाहर जेहन देखलू जेहन पौलू। चलू तेसर क्वेश्चन देखियौ कि जयकान्त मिश्रके जन्म कहिया भेलनि? तऽ अहाँके हम बतेलहुँ कि 1922 ईस्वीके भेलनि, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। चलू यहाँ पे देखियौ, चौथा क्वेश्चन देखियौ, जयकान्त मिश्रके जन्म कहाँ भेलनि? तऽ जयकान्त जी मिश्र जीके जन्म अहाँके मधुबनी जिलाके गजहारा गाँवमे भेलनि। तऽ ई गाम दऽ देने छै तऽ गजहारा गाम हेतै, जिला देत तऽ मधुबनी जिला हेतै। चलू पाँचम क्वेश्चन देखियौ। पाँचम क्वेश्चन अछि, जयकान्त मिश्र जीके निधन कहिया भेलनि? ऑप्शन डी सही आंसर अछि, 3 फरवरी 2009 मे। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। चलू आब देखियौ छठा क्वेश्चन देखियौ, इलाहाबाद अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी सम प्रकाशित कयल गेल छल। कोन ईस्वीमे प्रकाशित कयल गेल छल? तऽ हिनक ऑप्शन बी अछि, 1961 ईस्वीमे। एकर ऑप्शन बी सही आंसर हैत। एहिके बाद देखियौ, सातम क्वेश्चन अछि, इतिहास प्रसिद्ध विद्वान छलाह। ई अहाँके 2018मे क्वेश्चन पूछल गेल अछि। तऽ इतिहास प्रसिद्ध विद्वान छलाह, ई अहाँके ऑप्शन बी एकर सही आंसर अछि, डॉक्टर ईश्वरी प्रसाद। चलू 8 नंबर क्वेश्चन देखियौ, उड़ीसाके कोन नेता बाजल छल? तऽ उड़ीसाके कोन नेता बाजल छल? एकर सही आंसर हैत option A, doctor Harekrishna Mahtab. चलू देखियौ आब 9 नंबर क्वेश्चन देखियौ, लेखक जयकान्त मिश्र किनकासँ प्रभावित भेल छल? तऽ हिनक सही आंसर अहाँके हैत ऑप्शन डी, पंडित जवाहरलाल नेहरूसँ। एहिके बाद देखियौ 10म क्वेश्चन अछि। 10म क्वेश्चनके ऑप्शन पीडीएफ फाइल दोसरोमे अछि। 1962मे साहित्य अकादेमीक सचिव के छलाह? तऽ 1962मे साहित्य अकादमीके सचिव के छलाह? ऑप्शन ए तऽ नहिए हैत, किएकि पंडित जवाहरलाल नेहरू ओहि समयमे छेबो नहि छल, ओकर मृत्यु पहिले भऽ गेल अछि। एहि दुआरे एकर सही आंसर हैत अहाँके ऑप्शन बी, कृष्णा कृपलानी। चलू 11 नंबर क्वेश्चन अछि आओर अहाँके लास्ट क्वेश्चन अछि। देखियौ, लेखक जयकान्त मिश्र साहित्य अकादमीक कोन सभाक सदस्य निर्वाचित भेलाह? तऽ एकर सही आंसर ऑप्शन सी अछि, साधारण सभाक। तऽ व्यूअर, आइके एहि वीडियोमे हम एतबे बताबऽ चाहब। अगिला वीडियोमे हम अगिला चैप्टर लऽ के आयब। अगिला चैप्टरके नाम अछि चन्द्रमुखी, जिनक रचनाकारी अछि लिली रे। ओहिके बारेमे बहुत सुन्दर कहानी अछि, हम अहाँके ओहिके बारेमे आओर बढ़िआँ जकाँ बतायब। तऽ आइके लेल एतबे, धन्यवाद।